करैत रहै छै। जीजाजी ये माँ के सुनै छै कि यहे अथी है महीना, दीदी के तऽ किया छोड़ दै छै से नहि समझ में आबै छै। ये जीजाजी ये बुझाइ छै कते दूर हम जबियै कते दूर नहि, सुनबो नहि करै छथिन। बहिरा भऽ गेलै कि की भऽ गेलै समझ में नहि आबैए। ये दैया के मैया कहाँ रहि गेल? गे माँ गे माँ गे, अकेले छोड़ कऽ एलियै हन आ देखिए सुनबो नहि करै छथिन। आ कहीं कुछो भऽ गेलै तऽ हम की कहबै? यो जीजाजी यो माँ गे माँ गे, यो जीजाजी यो ये जीजाजी की भेल, की भेल ये? अबे, की भेल बताउ ना जल्दी। दीदी घास कटे छलैया। हाँ। अच्छा वहाँ चलै छै कि दीदी के इहा महीना है तऽ किया अहाँ घास भेज देलियै? बाप रे, तोरा से छटपटाइया दीदी। की भेलै? दर्द से दर्द उखड़ गेलै, दर्द से छटपटाइ छै। दर्द उखड़ गेलै? चल दीदी। अरे बा, यहाँ महीना है। कहाँ कहाँ कहाँ? अरिया पर छै सुता के, चल जीजाजी। जल्दी चल। बाप रे बाप, चलू चलू ये माँ ये माँ, बाप रे। देखियौ जीजाजी। ये हमरा बाबू का की भेल? बाप रे, ये की भेल गे? ये की भेल? जल्दी बांध ना। यो हमरा डार फाटल जाइ। जीजाजी लेट कथी करै छी? लऽ चलू ने गाड़ी से। डार फाटल जाइ हो? बाप रे बाप, त ई बात है त कोना तू चल एला, घरे पर न रहती? आय चल उठ, उठ। जीजाजी देखो गाड़ी गाड़ी कर चल। चल, चल चल दीदी, दीदी चल चल, रोड पर चल भी तब ना गाड़ी तक बात है। चल ना रोड पर। यो धक्का मारिए। बाप रे, ये केना होत हमरा बाप के बच्चा, केना नहीं? जीजाजी ओरिया का भगवान के नाम लऽ कऽ कथी ला अहाँ अथी करै छी? चल चलै छी। दम धे ना रह। आब नहीं हमरा बर्दाश्त। दांत पीसना नहीं है। नहीं। चल डॉक्टर लंग पहले। हे भगवान, हमरा बहिन के नीके नीके जीजा नु ब्रश कऽ दिअ। ये पेरू फाड़ने जाइए। नहीं, आगे बढ़ ना, गाड़ी घोड़ा भेटतै तब ना कोनो बात होतै। दीदी के दीदी ये कनी खातिर अथी होश कर ना, रोड पर चल ना। गई अब नहीं गई, पेरू फाड़ने जाइए गई। के बुझाइ छौ तू रोड पर चलबही तब ना गाड़ी उड़ी वाला के रुकाबै। डार गाड़ी से की आतै? यो डार फेंक अब। होश कऽ के, होश कऽ के। एना करबही तऽ काम चलतै? डॉक्टर लग जेतै, होश करना, गाड़ी घोड़ा भेटतै तब ना कोनो बात होतै। जल्दी चल। बाप रे, ई कथी रे चलि एला तू बाध वन में? यो भैंसी हुकरै छलै, एकोटा ने घास रहै तऽ ई लैलियै घास काटै लए। हुकरै छलै तऽ हमरा कहिते, हम मछली नहि मारती, हम घास कटै लए चलि जेती। चल चल, बचल बचल जे फेले से फेले, चुपचाप भाई जे चले। यो आब ने हम जियम यो। नहीं नहीं, एहन बात नहीं बात से के रह तू, एहन बात नहीं बात, हम तोरा मरे नहीं देबौ। जते खून चढ़तै अपना देह के तोरा देह में चढ़ा देबौ। चल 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 चल, होश कऽ के चल जल्दी। यो की होश कऽ के चल? कहाँ कतौ कोनो गाड़ी सब छै यो? ये बहिन चल के ना। कनियार तू चल ना के काद में गाड़ी अतै? कोनो गाड़ी मिलतै, गुना के दुगुना पाइ लगतै तऽ देबै, लेकिन तोरा कुछो नहि हुए देबौ। एको रिक्शो आर नहि छै यो। के चल ना गे, कनी के दूर चल ना। चल चल आब चल। हमरा नहि चलि हैत आ। चल, होश कऽ के चल। हाँ। केना होश करू? अरे मीट मछली नहीं, अरे मीट मछली नहीं, नहीं खाते हैं अंडा भाई साहब। चूना लाल ए नहीं। भाई साहब। की भेल? सरकार हमर बाप डिलीवरी से है, कनी गाड़ी में धऽ के हॉस्पिटल पहुंचा दियौ। सुनथिन ना ड्राइवर साहब, कनी जल्दी करथिन, बड़ा इमरजेंसी में छी, कनी करथिन जल्दी। हे, ई कोनो मलढलिया गाड़ी है कौन से अहाँ सब किछु के ढुकेने चलै छी? आँय? हमरा बाप के लऽ जाके है, बुझलियै? इमरजेंसी में छी ड्राइवर साहब, कनी जल्दी करथिन। ना ना ना, हे, ई सब की ढुकबै छी अहाँ? आँय? ये माय केना करै छथिन, देखै नहि छथिन हमर बहिन के कनी की हाल है? ड्राइवर साहब हे करथिन। हे, कुछो है, हमरा गाड़ी में स्पेशल आदमी बैठे है, कोनो आम आदमी नहीं। यो ड्राइवर साहब। बुझलियै? स्पेशल आदमी पैसा दै छै आ हमसब पैसा नहि दै छै। गदैया गदैया आ तऽ हमरा बाप के पैसा नहि देखै छै, केहन हाल है। देखै नहि छियै अहाँ गाड़ी कते चमचमौआ है? हाँ? की भऽ गेलै? अब तहन तऽ सरल पैसा के नहि लिए है देबै। कौन? अरे चमचमौआ 10 रहै रुपया बेसी है तऽ बच्चा बैठाब। यो ड्राइवर साहब, अहाँके माया नहि लगैया यो हमरा। ना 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 ना, जाओ जाओ जाओ। एहन बात नहीं करियो, इमरजेंसी है हमरा बाप के, एक के गो बेचारी दर दुनिया में हमर बहू एकलौती है तकरा। नहीं कोनो काज लेलक हन। ड्राइवर सब कनी देखियौ नहर बनि के की हाल है कनी। अरे कुछो हाल रहे, जाओ ना अहाँ चट्टी पर जाके रिक्शा पकड़ लेब। यौ हाँ। ड्राइवर साहब, केहन बात कऽ रहलियै हँ? निदर्दा छी, हमर बहू के एहन हाल देख के अहाँके दया नहि उपजैया? साहेब हमर आबि रहल हेतै, उ गाड़ी बुक केने सब दिन का लिए, बुझलियै? साहेब- एहि सब में नहीं बैठे के लिए। साहेब ड्राइवर लेट में साहब, जेतै। जते पाइ लेबै तते हम पाइ देम। पाइ के कोनो लेकिन हमरा कमी जान करबै के के पहिले ड्राइवर के बुझबे नहि करै छै बात। नहीं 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 नहीं, पाइ के कोनो चिंता फिक्र नहीं कर। हमरा साहेब कहने कन अते रहे ला, साफ सुथरा करे ला। यौ। आ जाए एते कि हम गाड़ी स्टार्ट करबे चल हमरा देबै। बहू के ममोर लगे पेट में। यौ केन हॉस्पिटल पहुंचा दिया ने यौ डॉक्टर। कहीं पहुंचा यौ दियौ। डॉक्टर लग पहुंचा दिया ने नहीं यौ। कहलू ना अहाँके एक बार जाओ ओतऽ से चट्टी पर अहाँ रिक्शा न तऽ टेम्पू कऽ लेब आ चलि जायब। बुझियौ। आ नहीं जाए। कथी ला पैसा ली गे? ए दीदी, ये कनी होश कर ना। आब नहीं, आब नहीं। देख तऽ, सारे गंदा लगा दिया ये से सब। होश करना। यौ ड्राइवर साहब, अरे यौ माया गे नहीं लगैया यौ। बच्चर खसल लुत्ती लगे ड्राइवर के। हाँ देखियो, हाँ देखियो। बच्चर खसल। अखन हम पैसेलू ना आई, अखन जा से गाड़ी के लगल। अरे गाड़ी नहीं दे। देख देख हमरा। कथी का गाड़ी जाती है? नहीं, यहाँ बात नहीं बुझै छियै। देखो देखो, हट हट के रहो, हट के। देखिए ना तोरा एक एक पैसेंजर तोरा गाड़ी में बैठतो, देखिए ना। ए अहाँ सन सन पैसेंजर बहुत आबै है। ये ठीक से रह ना गे। यौ एतऽ तऽ साइड हो ना, गाड़ी में माटि लागि गेलै। बाप रे बाप। हमरा बौके तऽ बच्चा भऽ जेतै तऽ फेर अहाँके छुटका भऽ जायत, से बात बुझि अहाँ लिअ। तऽ हटो ना। यौ ड्राइवर देखियौ, साहब, गाड़ी है। दूसरे यौ गाड़ी पकड़ लियो। अहाँके माया नहीं लगैया, कनी डॉक्टर पास पहुंचा दिया ने यौ ड्राइवर हमरा कथी साहब। के माया है? हमरा साहेब के डिप्टी करे के है कान कि हमरा सबके माया देखबे के है। यौ आब नहीं यौ, जबरदस्ती घुस गाड़ी में। आब नहीं जियम। चल, चल, हे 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 हे, ये हमर हटो। हे। ठीक है, यहाँ देखबे नहि करै छियै। बैठ। देखी देख देख देख, माइक लगले, माइक लगले। की पूछै छ तोरा? हे छोड़ू ना। घुस घुस जी। हे निकलू ना। घुसाउ ना जल्दी। निकलू ना, यौ निकलू ना जल्दी। ड्राइवर साहब, जीजा जी खींच देल के। हे यौ ड्राइवर निकलू ना। देखी देख देख देख, चाबियो गिर गेल हमर। यौ ड्राइवर। ए, ड्राइवर साहब जल्दी हाँकू जल्दी गाड़ी। हाँ हाँ जाओ, हाँ गाड़ी हाँकू। हे अहाँ सब की कर छी? हाँ जाओ, हाँ जाओ। देखी रे, हे एहन कहू पैसेंजर भेलै। ड्राइवर साहब जल्दी गाड़ी हाँकू। बैठ बैठ बोलो। हे हे हे, ओना कहू लटकल जाय एहि गाड़ी पर। जीजा जी। ई कोनो टेम्पू है ये? कनी छिटा धर। ये इधर के हाँ, है। अरे देखी रे। आगे दियौ ना, सीट खाली है ड्राइवर साहब ला। देखी तऽ। हाँ। की करिए ड्राइवर ले, तो अथी उतरू ना। कनी हटो हटो, हमरा छिटा धर दे। बहुत तोरी के एहन कहू पैसेंजर। रे जल्दी हाँ, हाँकू ना, उतरा ले। जल्दी हमर बाबू हाँ, उतरू देखी ना। ना है। हे, अहाँ उतरू ना। ए, जल्दी हे, हाँकू। छिटा खिसा दे। हे, बहुत तोरी के अहाँ। गे, की भेल गे? की भेलौ? भऽ गेलै गे। नहीं भेलै यौ, ई ड्राइवर हमरा पैर धो देलक। हे, हे, अहाँ उतरू ना। अकेला समझ के हमरा बाप के टांग किया धै छै टांग पर या। हे, हे हम किया धरब? हमरा कोनो गाड़ी नहीं है, हम अपना गाड़ी में धरे छियै। जब जल्दी हाँकू ना, हमर बाप डिलीवरी हे, छै। अहाँ के की बुझाय यौ? ई टेम्पू गाड़ी है कन? गैनी कुआर जेतै, गैनी कुआर। डाइनिक वार जाए चाहे बैनिक वार जाए, अहाँ उतरे ला कहलू ना। ना नहीं उतर। जल्दी करू, बुझली? अहाँ के कहै छी। गे, धोया, होश हे, करना, होश अहाँ उतरू करना। ना। छोड़ू ना। यौ होश करना। जीजा जी हम बैठ के गाड़ी चलाओ। होश कर, हम होश गाड़ी कर। चलाओ जीजा जी। हे अहाँ उतरू रे। हे हाय रुकू ना। आई पर से उतरू ना। हम अपना बाप संगे नहीं जेबै या। नहीं कोनो काज लऽ कऽ उतरू अहाँ। जीजा जी जल्दी ई चलाओ ना, कहूँ लेट हो जाए। आदमी भेलै, एहन कहूँ आदमी भेलै, ई एहन एहन पैसेंजर के पल्ला में पड़ब तहन तऽ पूरा हमर गाड़ी खराब भऽ जायत। उतरू। बाप रे, के दीदी होश करना आ के चाहे छी जे हमर बाप अकेला जाय। हे अकेला जाय चाहे 10 गोरा से जाय, लऽ जाउ जेना जायत तेना। हटू हमरा गाड़ी में से। हे, बहिन गए। आ साली जी, उतर ना, उतर। गे, की भेल गे? हे, यौ आब रे, आब बाप रे। उतरू ना। ए, ड्राइवर साहब, की भेल? जल्दी गाड़ी स्टार्ट करो, हमरा बहुत इमरजेंसी बढ़ल जाय है। इमरजेंसी रहे चाहे कुछ रहे, अहाँके कहलू ना हटाबै ला जल्दी। अरे जल्दी स्टार्ट कर ना, चाबी मार का। यौ धक्का अब मारू तो ना। है स्टीयरिंग, स्टीयरिंग नंगा अहाँके सर बैठल है। बाप रे। हे, जीजा जी कनी जल्दी करू। हाँ तो यार अथी के अथी भेल, छिटा हटाओ जल्दी ड्राइवर साहब तक। छिट्टा आओ ना हम कहाँ जल्दी। हटा दियै? हे गन्ना के नहीं है, ई केहन केहन पैसेंजर हमरा भेट गेल। बाप रे निकलू ना, बाप। ड्राइवर के बैठे दियौ ना। ड्राइवर साहब अहाँ बैठू, आओ जल्दी, अच्छा जल्दी गाड़ी चलाओ ना। हे कन्ना चलते यौ, अहाँ बैठल छियै से। ओ आओ जल्दी जल्दी बैठू। देखी ना कते माइक लगा दे, बाप रे बाप। अरे जल्दी से करो, मट्टी बाद में धो ले। हे मट्टी केना धो लेबै? यहाँ पर धर ली। जीजा जी यहाँ पर चले ना ठीक से, अब तो कोनो अहाँ के साथ दिक्कत नहीं ना करत छी। भैया देखी हम अतै से एहन एहन पैसेंजर लऽ के आबल जाय है। हमर हिया हे, की कहै छी हमरा? दे तो कन्ना राखि लेलकै कन छिटा के। जल्दी छिटा हटैयौ ना, गाड़ी चलेतै ड्राइवर। हे भगवान, ड्राइवर पीछो शीशा दने देख लेते जीजा जी, अहाँ कले हे पसंद। पाछे तो कौन सी देखल गेलै, स्टीयरिंग है आगे, आगे देखबै कि पाछे देखबै? स्टीयरिंग आगे ना है। केहन केहन आबि जाइ है कन हमरा ना। जल्दी जल्दी सरकार के स्टार्ट कर आइ जल्दी। ककर मुंह देख के हम उठलू। आब नहीं यौ। ना ना, गे, की भेलौ गे? हे, जल्दी हटा। हाँ, हाँ। आब एने आओ, एने आओ। की भेल? जल्दी स्टार्ट करू। गाड़ी चला, गाड़ी चला तो। जमा के। चला, चला। जल्दी स्टार्ट करू। हे, स्टार्ट करना हेतै यौ। हे, स्टार्ट करना हेतै। बार बार हमरा नली पकड़ के एने ठेल दैया आ ऊपर गेलू तऽ ऊपर ठेल देलक। स्टेडियम पर तऽ ऊ बैठल है। ठीक है, कल हमर बाप तो बाहरे में है। निकलू बाहर, निकलू वहाँ। अरे आगा जाओ, आगा जाओ। हे, घुसू। हे, यहाँ ड्राइवर गाड़ी चलाबै कि नहि चलाबै? खाली नाचे करैत रहबै अहाँ। हे, हम गाड़ी केना चलैयै? स्टेरिंग पर अहाँ बैठल छियै, हम गाड़ी केना हियाँ बैठे छै तने हियाँ गाड़ी चलाबै। बाप रे बाप, हम अपना बाप से परेशान छी, आओ, हमर साली छिट्टा के पीछे परेशान भेल। निकलू बाहर। हे ड्राइवर। ड्राइवर के सिर पर क्या हे बैठल ड्राइवर, जाइए? ड्राइवर साहब, एगोरा सीधी ना कहीं छिटा हमर उहरा जतै। ई मालढलिया गाड़ी है से हम रस्सियों लऽ के चलिए है। आजकल एक औरत विचार ये जल्दी चारू नहीं आओ, लेट भ गेलै। तबे स्टार्ट करै छी हम। बाप रे जीजाजी, आब लेल कथी के? आब कर, जल्दी कर। ओ किधर घुसै गए? ये जे लगै छै जेना ओहिमे घुसै छै। किधर? इधर। चाभी कतऽ गेलै? इधर कहाँ सेट कर रहल है चाभी? यो ड्राइवर साहब, यो चाबी कहाँ लगबै छियै? किधर लगै है चाभी? चाबी हे। कहाँ मारै छै? चाभी अहाँ रखने छै यौ। हाँ हाँ, अहाँ चलाउ ना, हम स्टार्ट कऽ दै छी। आई रे तोरी के, यो चाबी हम लगेबै कि अहाँ लगेबै? अरे हमरा लग ना है चाबी लगबै वाला। अहाँ बुते हरा जाइ है ना, ताहि दुआरे हमरा स्टार्ट कऽ दिअ, अहाँ चलाउ। स्टीयरिंग लग लागे है चाबी, बुझ गेलियै? ए, तो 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 ड्राइवर है जीजाजी, जानैत होथिन जी। कर कर जल्दी। जल्दी एहन कर, जल्दी कहू कर। आदमी भेलै। ठीक है, ठीक है, चल जीजाजी बैठू। जल्दी स्टार्ट हो। अंग कऽ के ई सब हमरा छोड़ि देलक। जीजाजी बुझाइ छै। जल्दी देखियौ नहीं आई कहीं भोट तऽ नहि गेलै बच्चा। जीजाजी, हाँ। भऽ गेल, बेटा भेल। यो बैसलू यौ। बेटा भऽ गेलै। आब बाबू बाबू। यो बैसलू यौ। हाँ। स्टार्ट करै छी। ए, स्टार्ट कर, निकलू बाहर। एक दुख से कहै छी अहाँके स्टार्ट कर तऽ स्टार्ट होबे नहि करै है। की भेल से यौ? आ एखनी कहै छी स्टार्ट करै छी। आब की भेल? अरे आब की होतै, जे होय वाला छलै से भऽ गेलै। हाँ? बुझलियै, हमरा बहू के बच्चा भऽ गेलै। अहाँ बहू के बच्चा भऽ गेल? हाँ। कहाँ यौ? केम्हर है? आइ रौ बा। हे? कहाँ यौ? अहाँ किया हमरा बहू के अवस्था में झाँकि के देखै छियै यौ? अहाँके शरम विचार नहि होइए? बेलज्जा। हो दैबा, हो दैबा, एक बेर हमरा गाड़ी में मुर्गी बच्चा दऽ देलकै तऽ मालिक गाड़ी चेंज कऽ देलकै। नहि जानि एहि बेर मालिक हमर सुनते मौगी बच्चा देलकै तऽ की करतै नहि करतै, नहि जानि। ये ढोरिया, ये हमर वीडियो केहन लागलो? ए तोहर वीडियो तऽ बड़ नीक लगलो हमरा रे। तऽ सोचै की छै कि हमर वीडियो के झट दही तू लाइक कऽ दीही आ दोसर के आदमी पर शेयर कऽ दीही आ हमर जे चैनल है एम फिल्म प्रोडक्शन तकरा सब्सक्राइब कऽ दीही आ हे घंटी के निशान के सेहो दबा दीहे। तोर जरे रे, ई सब केला से की होय है? की होय है या पगली? या हमर जे भी वीडियो नया नया बनतै ओ झट दही तोरा मोबाइल पर चलि जेतौ आ फट दही तू देख लेबही। ओ ई बात छ। हाँ, किया ने बतेला रे बहन को? पहिले कहाँ कहाँ पुछलही?